कनिया। हाँ बाबू। लौ आंगुर फोड़ि दै छी। रह देथुन, आंगुर नहि दुखाइ छै। ए नहि, केना भरि दिन काज करैत रहै छियै तऽ आंगुर नहि दुखेतै, पीठ नहि दुखेतै, माथ नहि दुखेतै, पैर नहि दुखेतै? हम बुझै छियै ने। कनि देर पहिने पैर जाते छलखिन, आब हाथ जाता रहलखिन। छोड़त ना। कथी हेतै तऽ? आब कहू मन केहन लगैया, आब कहू मन केहन लगैया, पूर्वा पछबा हवा बहैया, ढोरी के नीचा दर्द करैया। आब कहू मन केहन लगैया, आब कहू मन केहन लगैया, पूर्वा पछबा हवा बहैया आ ढोरी के नीचा दर्द करैया। बाबू, ई की करै छथिन? अरे गीत छै कनिया। पहिने जे छै ने बड्ड गीत गबियै हम। खराब लगै छै तोरा? ना। कहलिया कि हाँ। तू कोनो चीजके दिक्कत नहि कर, बुझल ने? तोरा दिक्कत हेतऽ तऽ एहि जिन्दगीसँ मरि जेनाइ ने। आब देख, बेटा तऽ घरमे रहै नहि छै। हाँ, ओ तऽ काज पर रहै छथिन। काज पर रहै छै। हाँ। तऽ के देखतऽ तोरा? तोरा स्नो के जरूरत हुआ, पाउडर के जरूरत हुआ, चप्पल के जरूरत हुआ, हाँ, चाँप के जरूरत हुआ, ताहि लऽ कऽ कनिया कोनो चीजके दिक्कत तू नहि कर, बुझलह ने? ना, सब किछु के पूरा बाबू करै छथिन। आ पाइ, पाइ जतऽ से आनथुन। एगो बात कहिय कनिया। की? तोँ जेना दुबरायल जाइ छह, हँ, आयल छलहक बियाह कऽ कऽ तऽ कते गोर धक धक लगै छलक। बाबू, नैहरा के बाते अलग होइ छै। ओतऽ कैल धैल भेटै छलियै तऽ खाइ छलियै या आ पढ़ाइ छलियै या। जेना लगै छै कि कहियो नहाय नहि छहक तो। मुँह देखै छियै, गोर छ। बाप रे बा, प्यार देख तऽ कते कारी छ, देख तऽ। कारी नहि छै। देखी तऽ, देखी तऽ, ई सब की लागल छ? पूरा गोर एकदम कारी भेल छ। प्यार छै तऽ कनि मनि तऽ गन्दा रहबे करतै। ए प्यार जाइ छली नहाय, जाइ छली वा साबुन रखने छी, जाइ छी नहाय, लगा लेबै। कथी ले? नहाबै, साबुन नहाय लए लऽ जाइ छली। नहाय लए जाइ छ? हाँ। तऽ ई प्यार के मैल कहाँ छोड़बै छ? लाबा, हम छोड़ा दै छियै। ना ना, ई हमर सासुर छथिन, केना मैल छोड़बै? कथी ससुर छियै? ससुर छियै तऽ कथी छै? कथी छै? आँय, तोरा हम कोनो आन बुझै छियै? कोनो आन देखतै बुझै अंगना छियै? घर में अतै तऽ की कहतै बाबू? ए, जे ससुर कथी पुतोह के कहतै? पैर के मैल छोड़बै। किछो नहि कहतै, लाबा। रह देथुन ना। जेना मुँह छ ने चिकन, हाँ। एकदम गोर गोर, देख तऽ लोक जे देखै छ तोरा तऽ हमरा कहिए जे हे घंटी काका, तोहर पुतोह जे छ, बाप रे बाप, एकदम अप्सरा छै, अप्सरा। हाँ, रूपके परी छै आ तकर प्यार एहन रहतै गन्दा? आँय? तब लेकिन नीक नहि लगै छै बाबू, किया पैर नहि नीक छुबै लगै छै? छथिन। ए तक अपना घरमे कोनो रिश्ता नहि, बुझलह ने? कोनो रिश्ता नहि। एकटा कर, एहि पर के राख, एहि पर के प्यार राख। तेहन के चमका देबह ने हम। फेर तऽ मैल लगबे करतै बाबू, पैरे चीज छै जे ओहिमे तऽ कहै छै तऽ गंगा एकर माटी। मतलब की? आँय, हम कहै छी लोक जे झाड़ा फिरै छै तऽ कपड़ा तऽ पहिरिए लै छै, तऽ पंछुआ किया करै छै? कथी लए इहो करै? बात मानऽ वाला छी। हँ। तऽ प्यारमे मैल जे लागल रहतै? तऽ हम छोड़ा लेबै ने से। नहि। कहलियै। नहि, हम छोड़ा दै छियै ने। बाप रे बाप, हम छोड़ा दै छियै कतऽ। डर होइया बाबू, कोनो अंगना में चलि अतै, देखतै तऽ की कहतै? कथी कहतै? किछो नहि कहतै। देख तऽ, बाप रे बाप, देख तऽ केहन दूध जकाँ झल झल करै छ। एक रत्ती साबुन लगेलियै। बात छै जे भरि दिन तऽ तू काज करैत रही। तोरा मना करै छियौ जे कनिया, एम्हर ओम्हर कोनो काज नहि कयल कर। काज हम नहि करबै तऽ के करतै? हमरा कहल, हम कथी इन खेत में रहै छथिन बाबू, तऽ घरो के काज हिनका कहबनि करल हम? ए कनिया, एकर मतलब छै जे तू हमरा बूढ़ बुझै छ? ना, से कहाँ कहलियै? ए, जुआन छलियै ने, एकटा बात कहिया, कते गामके छोरी सब हमरा पर मरै छलियै। हिनका ऊपर? तब परेशान भऽ जाइ छलियै। ए। सबटा रुपैआ सब ठकि ठकि लै छल, बुझलक ने? हीरो जकाँ लगै छलखिन। ए, जहाँ ने निकलै छलियै ने, ओ स्टाइलमे निकलै छलियै। चश्मा देने रहै छलियै, फुल पैंट शर्ट पहिर कऽ ऊपरसँ बेल्ट लगबै छलियै, बुझलक ने? सेंट मारै छलियै, तखन निकलै छलियै। ओ। तऽ एखनो हम कोनो बूढ़ दिल तऽ वएह छै ने। छोड़ देथुन ने बाबू, आब हम छोड़ा लेबै मैल। खराब लगै छ ना खराब नहीं लागै छै अखन तऽ पैर एक हमर छुए छथिन तऽ केना दुन बुझाइ छै तो हमर पैर नहि छुए छ ओ तऽ अहिन कहै छै नहि छुए छ पैर हमर ई तऽ बाप दाखिल हमर ससुर छथिन ताहि दुआरे देख छुए छै। कते झलझल करै छ पैर हाँ। ओ लाब ओ पैर लाब अहूँ मे लगै छै हाँ एहि पर राख की करे जाइ छलै बाप ये मन होइए जे प्यार बाप रे। हम रगड़ते रही। तोरा की तोरा हौ उड़ा उड़ा दिमाग ने हा है कथी दिमाग है रे? हैं? की करै छियै कथी के लगता बौ हा बौ हा हैं हम कहै छलियै बाबू के कहै वएह जे देखी। तोरा तो कुछ पता है नहीं हो है पता है कथी नहीं पता नहीं छौ की गुण कथी खिला पता- के छा गांव घर में आहो रामचंद्र के बकरी लोग के खिला जाइ छला बाद में तोरा बकरी चरबे ला कहने छला है। देखियो है। गांव घर में जे जना करे छले नाम हंसबै छले से हंसबे करे छले आ बकरी के साथे धरे ले बकरी खुल तुल गेल होती तऽ बाबू पहुँचाबऽ गेल ए होती मगिया तोरा की पता हो बाप है की कहियो हम अखन ई कनी कै बेर पंचायती बैठले ए कनिया, ककरो भैंसी ई देख जे हमरा बात कहै छै ने देख जोंक नहि होइ छै जोंक हाँ हाँ बकरी के पछुआरा में जोंक धऽ लेने छलै वएह जोंक के हम निकालै छलियै। निकाले छल आइ- तू डॉक्टर न भऽ गेलक हन है जोंक निकालऽ में डॉक्टर के काज अच्छा पड़ै मान ले बकरी के जोक निकाले छल अपना घर में तो पुतो होता ना हो हम नहा जाइ छलियै तऽ बाहर कुछ करे छला तो हम कहै छली चल भाई वो सब दिने ओहन रहले है चोरू चक्का चक्का आब बदनाम कऽ ले हमरा अब बेटी हमरा पुतहु बदनाम भेल। कऽ ले बुझली ना बदनाम रे कऽ ले। तोरे देखा देखी गौन हमरा बदनाम कर तोरा केना नीक लगलो ससुर के हाथ हम नहा जाइ पायल छलियै उघारि उघारि के बाल्टी बाल्टी मग लऽ के साबुन धेलियै तऽ कहै छी कनिया तोर मुँह हाँ तो गोर कपड़ा लगै खोलिए लेता कहते नहाइए दिया लगड़ लगड़ के जे पैर अहाँके कारी लगेला ने मैल छोड़ा दै छी बेटा छा के चली खराब दुश्मन है। है बेटा छा के अति बेटा दुश्मन छै हमर हैं कनिया तू बाप छथि दुश्मन तोरा हम किछो के लिए या हैं तोरा देहो के छुलिया हम खाली हैं? बाबू गीत गबै छलखिन हँ, मैल हटिए के लग रहे छलक तू खाली बाबू गीत गबै छलखिन आ मैल छोड़बै अब छलखिन बताओ बताओ मैल छोड़ा गीत गा गा के क्या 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 हैं क्या है सो तोरा खराब लगै छौ ना खराब हमरे रे पूरा गांव में लगे जला के रे आ घर में आबि लगे गौआ के केना पता चललै गौआ के एकर मतलब छै जे घर के शिकायत तों करै लए जाइ छै हे ओ हमर गौवा के ई बात पता नहीं चलले हम पता नहीं कते चललै झूठा छ कि गांव में पता चलले से तोरा नहीं पता हा कथी पता है लोग क्या सब बल्ला हमर जूता खेने छ से नहीं पता तोरा हे के के कहलको रे के कहलको ई सब है ये ई की हमरा की नाम पता के हंसे नहीं कोनो करो कोनो बात जा आइ तो के दू दू बाद तीन तीन दिन रहि आइ जाए। के बाद हम अंगना में नहीं अबा बुझल ना आइ के बाद हम तऽ कहियो नहि कहले छला बेला एनाहिते आइ के तू बाद रोज कहै अंगना छल में यार नहीं नहि अबा। आब आबि जाइ छौ जब बेटे हमर दुश्मन अछि तऽ समाज नहि दुश्मन है बेटा दुश्मन हैं? ओ तोरा कोनो करिया बुढ़ापा आबि गेला तैयो अपन तोरा कोनो काज है तऽ देख, हाँ, देख, बाबू, तऽ सब हमरा किछो दलान बुझल। पर चलि। घर घर जो ओकरा से बात सुनू ना तोरा कुछ होता तऽ हमरा कहिया जब हम रहबै तभी आइया अगना बाबू सब किछु तऽ बुझलियै लेकिन बकरी के ओकरा किया लऽ जाइ छलखिन से नहि बुझलियै अब ते भोला बन जा चल घर में कहलियै ने जोंक धेने छलैया ये तू बतबै छी